रे थाल तोरा सब कैले ने पंचायती केने लइयो, तोरा सब के लोज के लोज के पंचायती करतो। हमर कोनो गलती नहीं है एमे। अकर कनिया भिनसरो गाड़ पड़ै छै आ राति में सुते ला जाइ छै तबो गाड़ पड़ै छै। नहीं मुखिया जी, जते बात हमर भैया कहैया सब झूठ यऽ। ई मौगी के बात पौड़ै है, ई अपने अधमौगा है। अपना खेत में पानि नहीं है, अपना खेत में पानि भरने है। एको अथी भाई पर दया धर्म है, छोट भाई छियै। पानि केला करै छी तू? देखै ने खेत रोपा है। तऽ खेत रोपा है तऽ तू हमरे में से पानि काटबी? ला रह दे ना भैया। ना ना ना। अरे रह दे ना नहीं, भैया। नहीं। सर कोनो मिलान तिलान नहीं है तो। अरे हमर रोपा जेते तऽ तोरो रोपा जेता। नहीं नहीं कोनो मिलान नहीं। खाली है ना। रे सर तोर घर वाली हरामी हो, एक नंबर के हरामी। तोरे घर वाली कौन बढ़िया से लिबा के चुम्मा दे। देखी मुंह सवार के बात कर, तरीका से बात कर। तोरे घर वाली तो हरामी है। हाँ? हरामी है तो अपना जगह है, तोरा में से पानी नहीं तो हमरो घर वाली के नाम क्या ले लो? हमरो घर वाली है हरामी तो अपना घर में है। तोरा घर में तो हमरा में से पानी क्या काटबी तू? अपना दुनू भाई छियै ना, घर वाले अलग जगह है ना। बापा के जीजी छियै, भाई छियै, बैठो तू, तू हमरा में से पानी काटबी? हां घर वाली के नाम लिया, घर वाली। हमर ससुर मुखिया है। मुखिया है तो बार उखाड़ लेतो हमर। आई के बाद हमरा खेत में तू टांग नहीं दिया। चल निकल खेत में से, निकल। हाथ पकड़ भा। हां। रे थाल ई पंचायती गाम में भ सकै छलै ने, तू दरोगा साहब के केला परेशान केलही? हमरा एहि गाम के ने तो मुखिया पर भरोसा है ने तो सरपंच पर भरोसा है, दुनू सार भी एक नंबर के मौगा है। मुखिया जी अहाँ हमरा इजाजत के गोली मारि दै छियै सार के गांड में। मानै छियै मुखिया जी, एक नंबर के मौगा है, छिनार है, हरामी है, ई पंचायती जांच करे है। ए मुखिया हो गया, आप सबसे पंचायती उंचायती नहीं होने वाला। लाइए 2000 रुपया, हम जा रहे हैं, लेट हो रहा है। ठीक है पंचायती होगा। ले थाल तोरा सबके पंचायती आना नहीं है तो दुनू गला 51 51 हजार रुपया जमा कर, तकर बाद पंचायती होतो। ठीक है मुखिया जी, हम जाए हमरा और काम है, अपन पंचायती अपन मैटर अपने झेलू। गलती होला माफ कर दे। 51 51 हजार रुपया केला करा देबो? उ तो अपने घर से आटा गिला आता। आ मुखिया, आब हमरा आ हमर भाई के जते दवाई के खर्चा लगते सबटा आब तू देबी। ओ थाल ई करा पंचायतियो करियो, पाइयो दियो। ओ भैया इस सार मुखिया तो 64 हो, जुर्माना ठोकला तो ठोक देलक आ दवाई के खर्चा देबे नहीं करे है। ई मुखिया के ठोक इतना नहीं सुधरता। खराब मुखिया तुखिया नहीं बनबो। अब